जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। जनकपुर उद्योग वाणिज्य संघ द्वारा आह्वान कयल गेल आम हड़तालक कारण आइ भोरे सँ जनजीवन प्रभावित। नगरपालिका मांग करैत आइ सेहो धरना देल गेल। महोत्तरी जिला में भारत सँ व्यापक रूप में मुर्गी के बच्चा लाओल जा रहल रहस्य खुजल। महासचिव फैजान अहमद के हत्या में अंतर्राष्ट्रीय संगठित गिरोह के संलग्नता रहल इस्लामी संघ नेपाल के ठहर। पाकिस्तान के बलूचिस्तान प्रांत में चरमपंथी के आक्रमण में पड़ी 14 सैनिक की मृत्यु। अंत शुल्क कार्यालय के सेवा केन्द्र बर्दीवास लऽ सरकारक निर्णय के विरोध में अनिश्चितकालीन आम हड़तालक घोषणा केने जनकपुर उद्योग वाणिज्य संघ जनकपुर में आइ विरोध जुलूस निकालने छल। अर्थमंत्री के पुतला सहित संघक कार्यालय से निकलल विरोध जुलूस जनक चौक, सोनारपट्टी, जानकी मंदिर, रामानंद चौक, पिराड़ी चौक सहित नगर के विभिन्न भाग परिक्रमा केने छल। हजारों के संख्या में सहभागिता में निकलल जुलूस जनक चौक पर पहुंचकर अर्थमंत्री के पुतला दहन केने छलैक। विरोध जुलूस पश्चात जनक चौक पर आयोजित कोण सभा में बजैत संघक पूर्व अध्यक्ष रमेश शाह, केंद्रीय सदस्य निर्मल कुमार चौधरी सहितक व्यक्ति सब सरकार अपन निर्णय फिर्ता नहि कयलक तऽ आओर सशक्त आंदोलन करय के चेतावनी देने अछि। विरोध जुलूस में उद्योगी, व्यापारिक, राजनीतिक दल, नागरिक समाज, स्थानीय युवा क्लब सहित के सहभागिता रहल छल। एहि बीच जनकपुर उद्योग वाणिज्य संघक आंदोलन प्रति एन पैप्सन धनुषा ऐक्यबद्धता जनौलक अछि। संघक आंदोलन प्रति समर्थन करैत काल्हि एक दिन एन पैप्सन सँ आबद्ध सम्पूर्ण विद्यालय बंद करबा लेल विज्ञप्ति जारी कऽ एन पैप्सन धनुषा आग्रह कयलक अछि। एहि बीच जनकपुर उद्योग वाणिज्य संघक आम हड़तालक आइ दोसर दिन सेहो जनकपुर सहित धनुषा के जनजीवन प्रभावित बनल अछि। संघक आम हड़ताल के कारण जनकपुरक उद्योग, कल कारखाना, व्यापारिक प्रतिष्ठान पूर्णरूपेण ठप रहल अछि। तहिना जनकपुर सँ चलयवला लम्बा तथा छोट दूरी के सवारी साधन सब आइयो चलऽ नहि सकल अछि। काल्हि संचालन में रहल जनकपुरक निजी वित्तीय संस्थान आइ पूर्णरूपेण ठप देखल गेल अछि। सरकार भारत से मुर्गी आ मुर्गी सन अन्य पदार्थ नेपाल भीतर होबय नहि देबऽ प्रतिबंध लगौला बादो महोत्तरी जिला में भारत से व्यापक रूप में एहन सामान आबि रहल रहस्य बहरायल अछि। मोतगर पैसा लऽ कऽ पशु क्वारेंटाइन चेकपोस्ट भिट्ठामोड़ जलेश्वर पुलिसक सक्रियता में भारत से तेहन वस्तु नेपाल भितरिया रहल रहस्य बहरायल अछि। भारतीय सीमा संग जोड़ल गेल महोत्तरी के जिला के शमसी आ रघुनाथपुर नाका सब व्यापक मात्रा में भारत से चोरी निकास भऽ वस्तु आबि रहल चेकपोस्ट इंचार्ज परमानंद झा बतौलनि। सीमा क्षेत्र के सुरक्षाकर्मी के संलग्नता में भारत से मुर्गा, मुर्गा जन्य पदार्थ सब नेपाल आनल जा रहल नेपाल से भारत तरफ खसी, बोका, गाय, बरद, पाड़ा सब पठाबऽ के काज भऽ रहल अछि। निर्बध रूप में भारत तरफ लऽ जा रहल खसी, बोका, गाय, बरद, पाड़ा रोग लागल होबऽ सकबाक संभावना बढ़ल क्वारेंटाइन चेकपोस्ट भिट्ठामोड़ जनौने अछि। सीमावर्ती क्षेत्र में खटल सुरक्षाकर्मी सब व्यापारी संगे महीनावारी रकम लैत नेपाल लाबऽ दऽ रहला सँ उपभोक्ता के स्वास्थ्य में असर पड़ि रहल दावा कयने अछि। सशक्त प्रहरी सीमा सुरक्षा कार्यालय महोत्तरी के सशक्त प्रहरी उपरीक्षक राजू अधिकारी भारत सँ मुर्गा आ मुर्गाजन्य पदार्थ सब नहि आबि रहल दावा करैत ओहन भेल पाओल गेल तऽ जफत आ ओहन व्यापारी के कार्रवाई करब बतौने छथि। तहिना महोत्तरी के मरुआही 7 में रहल नेपाल प्रहरी आ एक डाँडा में रहल सशक्त पुलिस सब सेहो महीनावारी रकम लऽ कऽ भारत सँ मुर्गाजन्य पदार्थ नेपाल लाबऽ में व्यापारी सबके सहयोग कऽ रहल पाओल गेल अछि। प्रमुख जिला अधिकारी लेखनाथ पोखरेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी आ जिला सेवा केन्द्र राजब्याज के आई एक एक थान कंप्यूटर आ प्रिंटर हस्तांतरण केने अछि। लैंगिक हिंसा विरूद्ध जिला स्रोत समूहक अध्यक्ष समेत रहल प्रमुख जिला अधिकारी पोखरेल लैंगिकता में आधारित हिंसा के अभिलेखीकरण राख कंप्यूटर आ प्रिंटर हस्तांतरण केने अछि। महिला तथा बाल बालिका कार्यालय सप्तरी के दोसर चौमासिक कार्यक्रम अंतर्गत जिला स्रोत समूहक बैसार में प्रहरी उपरीक्षक गणेश बहादुर थापा आ सेवा केन्द्रक संयोजक विष्णु कुमारी कोइराला व सामग्री प्रदान केने अछि। कंप्यूटर हस्तांतरण करैत प्रमुख जिला अधिकारी पोखरेल महिला हिंसा के तथ्यांक तैयार क पारदर्शी ढंग से राख आ प्रभावकारी ढंग से कार्ययोजना अनुसार काम कर कंप्यूटर से बड़का मदद मिलत बतौने अछि। बैसार में सेवा केन्द्र मार्फत हाल धरि प्रभावित 7 बाल बालिका आ 97 महिला के सेवा प्रदान कयल गेल महिला विकास अधिकृत देवकी न्यौपाने बतौली अछि। एकीकृत नेकपा माओवादी आ नेकपा एमाले के शीर्ष नेता सब अनुपस्थित भेला बाद संवैधानिक समितिक बैसार आइ निष्कर्ष विहीन सम्पन्न भेल छल। सिंहदरबार स्थित संवैधानिक समितिक कार्यालय में आइ बैसल संवैधानिक समितिक बैसार में एकीकृत नेकपा माओवादीक शीर्ष नेता सब अनुपस्थित भेला बाद एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल सेहो किछु देरक बाद बैसार स्थल सँ बहरायल छल। बैसार स्थल सँ बहराला बाद निष्कर्ष विहीन भेल नेपाली कांग्रेसक नेता रामचन्द्र पौडेल जानकारी देने अछि। आजुक बैसार में संवैधानिक समिति अंतर्गत के विवाद समाधान उप समिति द्वारा जुटाओल गेल सहमति ऊपर अनुमोदन करबाक कार्यक्रम राखल गेल छल। उप समिति में भेल सहमति में माओवादी उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण पक्षधर नेता सब द्वारा सहमति भ चुकल विषय में पुनर्विचार विमर्श करबा लेल कतेको सहमति पर आपत्ति जनबैत अछि। वैद्य पक्ष मतदाता के उमेर जनयुद्ध शब्द सट्टा सशर्त संघर्ष संविधानक प्रस्ताव में उल्लेख कर के सहमति ऊपर आपत्ति जनबैत अछि। संवैधानिक समितिक बैसार में शीर्ष नेता सब अपन अपन अनुपस्थित रहल कहैत छोट दलक सभासद सब पैघ दलक नेता सबके आलोचना समेत कयलक अछि। इस्लामी संघ नेपाल के महासचिव फैजान अहमद के हत्या में अंतर्राष्ट्रीय संगठित गिरोह के संलग्नता रहल ठहर कयलक अछि। हत्या छानबीन के लेल गठन कयल गेल उच्च स्तरीय आयोग संगठित गिरोह सँ फैजान के हत्या भेल ठहर कयने अछि। सरकार पूर्व न्यायाधीश राजेंद्र कुमार भंडारी के संयोजकत्व में नायब महाधिवक्ता प्रेमराज कार्की आ एआईजी नरेश गुरूङ सदस्य रहल 3 सदस्यीय उच्च स्तरीय आयोग गठन कयने अछि। आयोग उप प्रधान एवं गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार के प्रतिवेदन बुझौलक अछि। प्रतिवेदन में फौजान के हत्या में विदेशी संगठित गिरोह के उल्लेख कयल गेल अछि। भट्टराई सरकार के विकल्प खोजल गेल त प्रांतीय संविधान पूरा नहि होयत, स्थानीय विकास मंत्री टोप बहादुर रायमाझी बतौने अछि। गौशाला नगरपालिका कार्यान्वयन कर के मांग सहित आई सेहो संघर्ष समिति पूर्व पश्चिम राजमार्ग पर धरना दिलक अछि। धरना के कारण राजमार्ग पर चलयवला यातायातक साधन पूर्णरूपेण ठप भेल छल। संघर्ष समिति राजमार्गक गौशाला चौक स्थित सड़क पर धरना देलाक कारणे यातायात ठप भेल अछि। यातायातक साधन ठप भेलाक बाद यात्री सबके समस्या में पड़ल छल त सर्वसाधारण सबके समस्या भोग बाध्य भेल छल। नगरपालिका घोषणा के लिखित सहमति नहि होबय धरि आंदोलन जारी रहतक समितिक संघर्ष समितिक अगुवा एवं उद्योग वाणिज्य संघ गौशाला के अध्यक्ष वीरेन्द्र शाह जानकारी देने अछि। संघर्ष समिति आई 7म दिन सेहो विरोध प्रदर्शन करैत महोत्तरी के गौशाला बाजार बंद करौने अछि। 41टा प्रस्तावित नगरपालिका के कार्यान्वयन कर के घोषणा केने छल, मुदा अंतिम समय में आबि क 37टा नगरपालिका कार्यान्वयन करैत महोत्तरी के गौशाला के बदर कयलाक बाद स्थानीयवासी आन्दोलित भेल अछि। समिति विगत 2 दिन सँ भिनसर 11 बजे सँ बेरिया 4 बजे धरि पूर्व पश्चिम राजमार्ग अवरुद्ध करैत आबि रहल अछि। नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचन्द्र पौडेल कहलनि जे शासकीय स्वरूप के विषय में देश में कोनो सहमति नहि भेल छैक। मिश्रित प्रणाली में सहमति के हल्ला निराधार अछि पौडेल बतौने अछि। संवैधानिक समिति के बैसार के बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत वो एहि प्रकारक सहमति के लेल कांग्रेस कोनो प्रतिनिधि नहि पठौने छैक पौडेल दावा कयने अछि। मिश्रित प्रणाली संबंध में स्विट्जरलैंड में दल सब बीच सहमति भ चुकल मीडिया के हल्ला मात्र छैक हुनक कहब छलनि। स्थानीय विकास मंत्री टोप बहादुर रायमाझी भट्टराई सरकार के विकल्प खोजल गेल त शान्ति आ संविधान पूरा नहीं हैत बतौने अछि। शान्ति आ संविधान के विषय में दल सब बीच पछिलका समय में एकमत रहल दावा करैत वो वर्तमान सरकार प्रति प्रतिपक्ष दल सबके सेहो विरोध कलाक कारणे माओवादी भीतर के किछु नेता सबके विरोध से कोनो असर नहीं पड़त दावा करने अछि। स्थानीय निकाय संचालन के लेल 5 महीना में निर्वाचन करबा लेल संभव नहीं रहल कहैत वो स्थानीय निकाय के निर्वाचन तर्फ गेला पर शान्ति आ संविधान ओझराहट में पड़त बतौने अछि। सुन्दरता आ प्राकृतिक पन जोगाला पर मात्रे पोखरा के पर्यटन व्यवसाय दिगो होब सकत चिनिया पत्रकार सभक टोली बतौने अछि। पर्यटन परिषद आयोजना केने अंतर्क्रिया कार्यक्रम में सहभागी चिनिया पत्रकार सब पोखरा के वातावरण एवं प्राकृतिक संपदा संरक्षण के लेल सुझाव देने अछि। कार्यक्रम में लुम्बिनी भ्रमण वर्ष 2012 के संदर्भ में पत्रकार सभक टोली जिज्ञासा रखने छल। संदर्भ में पत्रकार सभक टोली जिज्ञासा रखैत वो सब चिनिया संचार माध्यम सबसे पोखरा तथा नेपाल के पर्यटकीय गंतव्य स्थल के बारे में प्रचार प्रसार करे के सेहो बतौने छल। टोली आगामी 30 गते लुम्बिनी भ्रमण वर्ष 2012 के उद्घाटन कार्यक्रम में सहभागी हैत गोंग जोनी जानकारी देने छथि। नेपाली कांग्रेसक नेता गगन थापा आरोप लगौलनि जे एकीकृत नेकपा माओवादी शान्ति आ संविधान के नाम में ब्रह्मलूट मचावत चाहि रहल अछि। एकीकृत नेकपा माओवादी संग बेर बेर भेल समझौता के स्मरण करैत नेता थापा पछिलका प्रमुख दल सब बीच भेल 7 सूत्रीय सहमति माओवादी कार्यान्वयन नहि कयने कहैत आब एहन तरहक कोनो समझौता नहि हैत, बरु ओहन समय आयल त कांग्रेस ओहि के डटि क सामना करत बतौने अछि। नेपाल प्रेस यूनियन कास्की आइ पोखरा में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में थापा 7 सूत्रीय सहमति के पूर्ण रूप में पालना क क सहमति के साथ आगू बढ़बाक विकल्प नहि रहला पर माओवादी सहमति कार्यान्वयन करबाक तत्परता नहि देखौलक त आरोप लगौने अछि। थापा माओवादी के उपाध्यक्ष समेत रहल डाक्टर प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई एखन धरि के सबसँ बेसी ब्रह्मलूट मचाबऽ वाला सरकार के नाम से परिचित भेल जिक्र कयने अछि। स्वर्गीय शहीद पत्रकार उमा सिंह के आइ तेसर स्मृति दिवस के अवसर में 3 दिवसीय कार्यक्रम कर रहल मधेसी पत्रकार समाज धनुषा आ महिला आवाज आइ फलफूल वितरण केलक अछि। स्वर्गीय पत्रकार सिंह के स्मृति दिवस के अवसर में जनकपुर सहित देशभर विभिन्न संघ संस्था सब विभिन्न कार्यक्रम के आयोजना केने छल। स्वर्गीय शहीद पत्रकार सिंह के स्मृति दिवस के अवसर में आइ जनकपुर में कुष्ठ रोगी सबके फलफूल वितरण कयल गेल अछि। एहिसँ पहिने स्वर्गीय पत्रकार सिंह के स्मृति दिवस के अवसर में काल्हि नेपाल पत्रकार महासंघ जिला कार्य समिति धनुषा रक्तदान करे के संगै साँझ में जनकपुर में जानकी मंदिर के प्रांगण सँ मोमबत्ती जुलूस निकालने छल। सयौं पत्रकार सबके सहभागिता में निकालल गेल मोमबत्ती जुलूस भानु चौक में जाकर कोण सभा में परिणत भेल छल। पाकिस्तान के बलूचिस्तान प्रांत में चरमपंथी के आक्रमण में 14 सैनिक के मृत्यु भेल अछि। आक्रमण अबेर राति में भेल बीबीसी जनौने अछि। दूटा गाड़ी में रहल वो सैनिक ऊपर चरमपंथी हमला कलाक बाद ओकरा सबके मृत्यु भेल छल। तरकारी खरीद क घुरि रहल सैनिक टोली ऊपर आक्रमण भेल स्थानीय अधिकारी के कहब रहल बीबीसी जनौने अछि। आक्रमण भेल क्षेत्र ईरान के सीमा नजदीक में रहल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 15 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। जनकपुर उद्योग वाणिज्य संघ द्वारा आह्वान कयल गेल आम हड़तालक प्रभाव आइ दोसर दिन सेहो यथावत। नगरपालिका मांग करैत आइ सेहो धरना देल गेल। महोत्तरी जिला में भारत से व्यापक रूप में मुर्गी लाओल जा रहल रहस्य बहरायल। महासचिव फैजान अहमद के हत्या में अंतर्राष्ट्रीय संगठित गिरोह के संलग्नता रहल इस्लामी संघ नेपाल के ठहर। पाकिस्तान के बलूचिस्तान प्रांत में चरमपंथी के आक्रमण में 14 सैनिक की मृत्यु। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। ताधरि सुनते रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू। पर घर बैसल